हम नहीं रहब सैया माटी के घर में, पक्का पिटबाई द बलम जी, ओ पक्का पिटबाई द बलम जी, दिल्ली शहर में पक्का पिटबाई द बलम जी। कहलिए की खा लेली? हाँ। बैसू ना। बैसब नहि, बैसे ला नहि कहू। आ काहे नहि आ सब सुन कोइ लियौ ना। सब कोइ इंतजार करैत हेतै हमर। अच्छा ठीक छै, कतऽ जाइ छियै? आ कतऽ जेबै, आब खेलियै तऽ आब सुति थोड़े रहबै, जाइ सुनू छी ना। कनि। सुनू ना, घूमऽ बोले जाइ छियै? हाँ। कहलियै, हाँ। अहाँके शौख नहि होइए जे पक्का कोठाके घर सब बनबै जाइ छै, हमरो बना देती? हमरो बड़ा शौख होइए जे पक्का कोठाके घर रहैत, छत पर हम दौरी पारिती, पथार धरती, समेटती। आँय, देखियौ, एहि बेसी माटिके घरमे देख, साले साले हमरा जे हाथ छिला जाइत रहैए। एम्हर से ढहै छी तऽ एम्हर से लेबै छी, एम्हर से लेबै छी तऽ उम्हर ढहि जाइ छी। की विचार अछि? आँय? कहलियै कि पाइ कौड़ीके व्यवस्था कऽ के एकरा तोड़बा दितियै आ दुइए गो कोठली अहिना जेना छी तहिना की करतियै जे नीचे ऊपरे ढाल दितियै। यानी एकरा तोड़वा देतियै? हँ, आब ककरा एहन घर देखै छी? हे, एकरा कहै छक तोड़ै लए? एकरा तोड़ऽके मतलब भेलै हँ जे अपन जे पुरखा जे हमर मरि गेलै ने, बाप दादा जे ई घर बनेलकै, तकरा छाती पर कोदारि चलाना है। ई कोन बात भेलै? ई हमर बनायल छै? ई हमर बापे बना कऽ गेल छलै। आइए जहिया बियाह करऽ के रहे अहाँके तऽ कहलियै जे ईंटा गिरबेने छी, तऽ ईंटा तऽ सहीमे वएह टेलर गिरल यऽ। ओहूमे से कोन वएह कहै छै जे भैया कटनी सब चोरा चोरा के लैए जाइ छी, घीच घीच के सब अपन काजे हम बनेतियै ईंटा ओही दुआरे, लेकिन एक दिन रातिमे सुतल छलियै ने, तखन जे छै से हमर मायके सपना एलै आ माय कहलकै, बौआ, एते हमरा मरलाके बाद हम एते बेगाना भऽ गेलियौ, पराया भऽ गेलियौ जे हमर अरजल, हमर बनायल घर आ तकरा तू तोड़ि कऽ पक्काके घर बनेला। ओही दिन हम अपना मोनमे ठानि लेलियै जे नहि, पक्काके घर नहि रहतै, फूसेके घर रहतै। आ देखियौ, पक्काके घर बनेबै तऽ कते समस्या होइ छै। रौद हैत, छत धीप जायत, देवाल धीप जायत, गर्मिए गर्मी लागत। आ तऽ ओ एहिमे धीप जायत तऽ ओकर तऽ अहाँके फिकिर भऽ गेल, लेकिन एहिमे जे ढुक जाइए कुत्ता बिलाइ, तकर फिकिर तऽ नहि होइए। हँ, से एगो तऽ बात कहू, मरल घोड़ा घास खाइ छै। हम अहाँके 5 सालके बच्चा दूध पीबा नजर अबै छी जे दूध पिलाइ छीन के फेंक देबै, हमरा जे सिखबै से सीख जेबै? आँय, मरल घोड़ा घास खाइ छै जे अहाँके माय आ बाबू सपना माय आके कहि देलक अहाँके जे हमर चेन्हासी घर नहि तोड़ी। ककर बाबा दादा के पुरखा के देल बनायल कहै छी जे सम्पत्ति हटा के दोसर ई टूटतै तऽ अहाँ नीक जकाँ एहि जगह पर महल बनबै ने, तऽ कहै छै ओ पितृ लोकके तऽ आओर खुशी हुअ के चाही। नहि, जे हम हमर हे हमर हमर माय बाप के जे इच्छा छै सएह हेतै। आ एहि घरके पड़तै पक्का वाला करतै, एते ठंडा है, नीचा में बिछा के सुति रहू। ये पंखा लगबै छत में, एते बड़का रड टांग के ओहिमे बड़का पंखा लगबै, खूब घनघनायल रहतै आ खूब हम अहाँ जे बतियबै ने तऽ ओहिमे आवाज गुंजैत रहतै। कनि बार के गीत जे अहाँ गुनगुनबै तऽ लगतै कि एकदम मोहम्मद रफी गा रहल है, बुझली? तेहन कहलियै कोनो उपाय के कर्जे लऽ लिअ ने, कर्जे लऽ लिअ, एकरा तोड़ के अखनी अखनी बरसात के समयो नहि छै, महीना दिनमे तऽ बढ़िआँ ढंगके घर तैयार भऽ जेतै। जाउ। हे, एते बुद्धि हमरा नहि सिखाउ। हँ, एकरा यदि कहब तऽ नीकसँ जे छै ने लेबा देबै, चूना दोसर कऽ देबै, डिजाइन बना देबै, ऊपरमे खढ़ दऽ देबै आ पंखा अहूमे लागि लागि जेतै। हमरा खर के घर चाहबे नहि करी, हमरा चाही या महल। हाँ, तऽ हमरा नहि चाही हम पक्का के नैहरा मे मकान। पक्का मे हम रहल छी, हम पक्के मे आइ रहब। पक्का के मकान बना दियौ, काल्हि कहबै ओहिमे कथी होइ छै छिछलऽ वाला, से लगा दियौ। टाइल्स। अहाँ कहबै ठा ठा ठा। टाइल्स। धीरे धीरे लागि जेतै। धीरे लागि धीरे लागि जेतै। जेतै। बाप देतनि हिनकर रुपैआ आनि आनि कऽ हे? बापे के भरोसे बियाह कऽ के आनले छियै तऽ। हँ, तऽ अपना भरोसे आनने छी ने हम, फूसे वाला घर नहि। हमरा महल चाही। हमरा पक्का के घर दोसर के देख के हमरा शौक हमरा नहि पक्का करत। के घर चाही। पक्का के घर बियाह चाही। करऽ के रहे तऽ बाप रे बा, ईंटा कर्जा लऽ के की की कऽ के कहै छी जे ईंटा गिरा के चलि गेल रहौ जे कहतै कि जे बाप रे बाप ईंटा के घर पीटऽ वाला हे, महल झाड़ा बनाबऽ वाला फिरऽ वाला कहबै आइ तऽ लियौ तऽ पता- देखलियै वएह जेहो ईंटा रहौ सेहो हाथे हाथे चोरी भऽ गेल जब बनेबे नहि करबै जाने तऽ चोरी दे नहि करतै जाने दे फेर जाय खरीद न लेबै दही फेर ए खरीद लेबै आटे है ना सोहरल जाय काल जे के अटै जे छै छिते ना पक्का सोहरले जाय। पिटवाइ दसन रजनी हाँ तऽ नहि घर द्वार दिल्ली बनेबै तब- शहर में। नहि घर द्वार बनेबै तब तऽ हो गेलो तब तऽ हमर माथा कहाँ हाँ, तऽ शांत चल रहऽ वाला भाग जो हम किया जाउ किया जाउ हैं? किया जाउ किया जाउ कंजूस पक्का घर बना दिया कंजूस सहा कही घर केना नहि बनबै छै पक्का के सेहो ने देखै छी आब जाइ छियै कनि दोकान पर किछु सामान लऽ लेबै भेंट होइ छै ने यौ अहीँके खोजै छलहुँ हम की बुझलियै खोजै छलहुँ पैसा की कहै छै हमरा दिअ बुझलियै आ पैसा देबै अहाँ तहन हम ईटा भट्ठावलाके देबै आ घर बनेबै पैसा दऽ देब बादमे बुझलियै एखन हमरा पासमे पैसा नहि यऽ बादमे यौ हमर घर चुबैया देखै छियै मेघ लागै छै पानि बुनी हेतै तऽ हम कतऽ देबै सब परानी से कहू तऽ पहिले देखै छियै एलिबेस्टर हमर फूटि गेल छै एलिवेस्टर बताउ फूटि पहिले। गेलै तऽ पैसा जखन हेतै तखने ने दी हैं कि चोरी चोरी कऽ ली आओर दऽ दी अहाँके हैं एना नहि होइ छै बुझलियै जे पैसा दऽ दिअ चोरी डकैती चोरी करू डकैती करू किछु करू अहाँ लेकिन हमरा पैसा चाही पैसा अहाँके की कहने रहू लेबऽ से बुझलियै? पहिले की कहने रहू कि 6 महीनामे हम अहाँके देब हैं 6 महीना 2 भेलै महीना ने, 2 महीना भेलै अहाँ बेसी दिन गनै छियै चलू नहि अहाँके। देब अखन नहि ये पैसा कतऽ से दिअ चलू नहि एक तऽ देब हमरा जॉब नहि लागि रहल यऽ ऊपर से अहाँ जे छै दिमाग खराब करै छी जॉब अहाँ करबै तब ने अहाँ घुमल फिरै छियै सौंसे गाम में तऽ केना अहाँके पैसा मिलत से अच्छा कहू पहिले। अहाँके पता यऽ हमरा बारे मे ने हमरा बारे में पता किया नहि रहत हमरा गाँव घर के लोक है पता नहि रहतै अखन हमरा पास पैसा नहि ये अपन दोसर से लिअ अपन घर बनाउ हम ओतेक नहि जानै छी अहाँ घर बेचू घरारी बेचू अपने आप के बिक जाओ बुझलियै हमरा पैसा मुँह से चाही मारि के पैसा बाजू, मुँह से मारि के बाजू। क्या मुँह से मारि के बाजू क्या मुँह से मारि के बाजू मतलब आँय? घर घरारी बेच दिअ हाँ घर घरारी बेच दियौ हमर किछो पाइ बाजि लाउ। दै छी अहाँ सब लै बेर में कोइ नहि जाना देख के पूरा गाम के लोक जाना खुद जनाबै छी अहाँ जे हमरा पास में एते पैसा ये एते पैसा वाली छी हम पैसा वाली छी अहाँ के पैसा कथी भऽ गेल आँय? नहि छलै तें ने लेलहुँ हँ नहि छलै तें ने लेलहुँ हँ किया नहि अछि कमेबै तब ने पैसा मिलत हाँ, कमेबै। पैसबाजी करै लए चारि दुनिया आँय भाषण नहि कयल करू से काहे अहाँ छी अहाँ घर खाइ छी कहियो पुछबो केलहुँ हँ देलहुँ देलहुँ तब ने तऽ पुछलहुँ कथी आँय हम कतौ कथू करी हम कतौ कथू करी अहाँके बैखत गछने छी हम पाइयो दियन लका खाइयो लए हिनका दियन हाँ तऽ चुपचाप रहू जहिया हाथ तहिया देब धारने छी हम जहिया हाथ तहिया देब जाओ तबियत खराब हो जाओ हमरा पैसा दिअ चुपचाप बुझलियै नहीं है पैसा हम बुझै छियै। नहीं है पैसा नहीं, बेच चुपचाप दिया जाओ, नहीं भी बेच नहीं दिअ। नहीं देब बेच दिअ जाओ, बेच अहाँ दिअ जे घर- बेचबाक यऽ से लेकिन हमरा पैसा दिअ नहीं देब तऽ मुखिया सरपंच के बजाय पंचायत बैठे एहिना नहीं छोड़ देब बुझलियै मुखिया अपन मुखिया कथी करते ये हाँ, मुखिया कथी करते साइन करबेने छी साइन ओ सर मुखिया सब कथी हाँ, बाजै धर्मा लग में छी कागज पत्तर बनल ये हाँ एना जाओ थोड़ी भेल ये, जाओ एना मुखिया के थोड़ी बजा भेल। लियो आ वार्ड सदस्य के मुखिया बना लियो बजा 10 टा वार्ड समाज के सदस्य। राखू सबके समाजो के बजा के पूरा हाँ। पंचायती बैठाबे तखन की ये कहै छै समाज की करब, बुझलियै सार समाज हमरा लग में बाजत ओ हैं? सार अहाँ कथी हाँ। छी ओकर बहनोइ जाओ चुपचाप तबियत समाज खराब हो के जाए बैठाब के तबियत खराब अहाँ के दया लागत तऽ तुरते लऽ के दऽ देतौ यौ बुझलियै तबियत खराब भऽ जायत भाषण करै छी खाली हमर पाइ लऽ कऽ दिअ हम घर बनायब से हम कहि दै छी आ नहि देली तऽ जेबै से हम हाँ जे ने से कऽ दै छी अहाँ सब आगे सब दिन एकेटा बात केना कहियै मारला हुमचैत रहै छै तो कही ई कहै छै अपन जे तोहर बाबा पुरखा जे रहथुन बनेले रहथिन घर तऽ पाछा से घर तोड़ के आ पापा बनेलखिन कि नहि बनेलखिन ईंटो गिरल छी एकरा मन के बदमाशी छी कहै छी ना हमरा पूर्वज के बनायल यऽ घर ई खर वाला घर हम हटा नहि सकै छी ई खर वाला घर हम हटा नहि सकै छियै ई एतै रहतै अहिना रहतै तऽ हम कहली दोसरो तऽ बाड़ीमे दू आना कम से कम पक्का वाला घर बना ली तऽ ना ओ ईंटा आधा से बेसी मायके चोरी कऽ के लऽ गेलै लोग समझले ककरा सब बतियाइ छै अतौ तऽ साँझमे गप करा देबो लेकिन कते बैसू ने आ के की जाने गेली एकरा माथमे की बुढ़बा के ढुकल छी से नहि जान एकोटा कहना मानबे नहि करै छी हमर अखन के समयमे ककरा खर के फूस के घर छी गे अच्छा बादमे एहन तऽ नहि छै कि बतियेबै। धन बीत नहि छै खेत छै पथार छै एक कट्ठा केम्हरो के घसका देती तऽ बढ़िआँ महल ठाढ़ भऽ जेतै तऽ ठीक छै रख ने कहू ने माँ के राखि हाँ, देला रख रख बतियाबो फेर बादमे अतौ तऽ बात करा देबो ठीक छै समझा दिए भऽ गेलै खाना पीना हाँ खाना पीना की होतै मायके फोन केने छलियै अच्छा जेकर मनसा नीक रहै छै तकरे मौगी ने रानी बन के रहै छी ई बात तऽ एहि छेबे दुनियामे करऽ। सुख विलास करै छी कहियौ भेलन से? ईटा सब बुझाइ छी एक टेलर ईटा छी आँय तऽ गिरा कऽ राखथिन तऽ धयल रहतन से पहिले सब कहत लऽ ने। गेलै चोरा के। कहलियै की आब गाँवमे ककरो खर के फूस के घर छै नहि ककरो नहि छै एहिमे सब कुछो के डर जकरो रहै छै। पाइ नहि छै पिलुआ ओहो पताइ घर के डर घरारी से। बेच की कहै छै खेत पथार बेच लै छै इकट्ठा हटा लै छै हँ। आ घर घरारी कहि देलियै आ की कहै छै अपन घर बना लै छै जे भूखल की दुखल तऽ आदमी जे रहै हँ, छै तऽ अपने घरमे अबै छै। गृहमे तऽ लोक रहै छै ने कहलियै कि हटा दितियै हवा बिरो के दिन में रहै छै तऽ अगलगी के डर रहै छै खर पताल के हँ। घर में आ ओना कुत्ता बिलाइ चोर चुहार के डर आ पानी रहै छै। मुनी होइ छै तऽ चुऐ आ के शौखो पानी के श्रद्धा डर होइ रहै छै ने आदमी के अपना न मन होइ छै लोक के पक्का कोठा में रहिती हँ न रहिती आ अथी व्यवस्था करऽ वाला तऽ कोई बात नहीं छै दिन कटती हँ, अपन। दिन कटती अपन कि हमरा घरवाला के औकादे नहीं छै कतऽ से बनतै की हँ, जकरा हँ? जतबे रहै छै ओतबे अपन लेकिन रहै एतऽ छै। तऽ औकादो छै लेकिन मन के बदमाशी छै ने ई हमर बाबा पुरखा बनेने छी ने तऽ ई नहि टूटतै एतऽ महल नहि बनतै तऽ बाबा पुरखा लोकके खोपड़ी बान्हि कऽ जाइ है तऽ लोक खोपड़ीमे रहै छै सब दिन से पहिले कहत कि जेहन भगवान औकात दै है तेहन लोक काज करै छै कोनो पाइ नहि छनि किया नहि बनेथिन से कहू पहिले की जाने आँय? बाबा के माथ में की ढुकल छै हे हमरा नैहरा में 12 गो रूम आ तते बड़के छत जे की कहू आ लोकके छत रहै छै लोक चाउर गहूँम फल्लाँ चिल्लाँ चाउर एते धो देलक आ धो देलक आ अथीके झाँपि देलक जे बगिया खाइके मन होइ छै पूरी खाइके जे चीज मन जरौ अथी चरौरी दनौरी लोक अपन पारलक पारलक, भेल रहै छै हँ। ओहिपर आ एहिठिन देथिन ई माटिमे रहतन कोनो चीज से कहत पहिले रास्ता पैरा भेंट होत ने हँ कहबै किया न बनेथिन आ हमरा से हमरा लड़ि के भेटथिन तऽ हम गेलैया। कहबै लड़ि के बुझलखिन गेलैया कि तोरा कह पर हम नहीं चलऽ वाला छियौ इएह घर रहतै एकरे मरम्मत करबै ए, हुनका कहलासँ भऽ जेतै ई अपन तांडव खड़ा करिहत बुझलखिन आ हमरो भेट हेथिन कि ने तऽ कहबै घर के नहि बनाबै छै से पहिले कहब तऽ के बिना घर के छै ई टुटली मरैयामे के रहतै कहथिन हम नहि रहबो मर्दाबा भागि जेबो हम एतऽसँ सब किछु घर कहलियै नहि बनेतै। भात चढ़ेले छी कहलियै बुझलखिन बैसू ने न छै तब अबै छी भात पसा के की के ई जाइ छै तऽ भात पसबै लए तऽ हम बैसल रहू ओतऽ कि हमहूँ की कहै छै चलि जायब से पहिले आब तऽ की? हमरो अंगनामे काज अछि हिनके भेंट करै लए आयल छलियनि कोनो बेरोजगारी भेंट होत थोड़े तऽ छी कहबै। आ भेंट होतै तऽ कहबै किया नहि बनेथिन नहि बनेथिन जबरदस्ती छै लोक सब बाप दादा के निशानी के मिटबऽ कते मन लगै छै यौ काका कहलहुँ हँ जेना जे घर जे हँसि रहल यऽ अहाँके मने घिना घिन भऽ रहल यऽ अच्छा लगैए अहाँके अरे कनिया अहाँके कहै छथि ने से पक्का वाला घर बनाबऽके लेल तऽ बना नहि देबै तऽ कहिया बनेबै बताउ अखन नहि बनेबै तऽ कहिया बनेबै की भेल यानी तोरा हमर कनिया कहलकौ अरे कनिया अहाँके नहि कहलकै तऽ केकरा कहलकै आँय? हमरा कहलकै तऽ पूरा गाँव में फैलाए अते पैसा जे रखने सुना, आइ काल्हि के छौड़ा सबके आइ काल्हि के मौगी सबके नवका नवका मौगी सब जे छै तकरा सबके जे छै ने पता नहि हमेशा टी वी देखैत रहै छै मोबाइल देखैत रहै छै ताहिमे जे देखलक ने रङ्ग बिरङ्ग तऽ ओकर सबके दिमागे उलटल रहै छै हेलो हमरा एकटा बाप दादा जे कोनो चीज अरैज कऽ गेल छै ओहि निशानीके तोरामे तऽ किछु नहि लगै छै लगै छै हैं? बाजू बाजू किछु नहि लगै छै हँ। हे धक्का तोड़ि मारबै आ तोड़ि देबै तोड़ि देबै। लेकिन बादमे बड़ पछताए पड़ै छै हँ। आरो हम ओ घरके तोड़ि देबै हमर बाप दादा बना कऽ गेल तऽ बाप दादा जे बना के गेल छै तऽ अहाँके कहाँ केओ कहैया कि बेचऽ के लेल हैं हाँ। कहै छथि ने कि टूटि गेल छै तऽ ओकरा बढ़िआँ जकाँ बना दियौ सएह कहै छथि ने हैं अरे पक्का दिमाग- घर नहि नहि पक्का घरमे एहन कथी छै कथी छै कथी नहि छै पक्का घरमे कथी छै बताउ सबके गाँव में पक्का के घर बनि गेलै और अहाँ एकलौता ओते पैसा है अहाँके पास में और अखन तक अहाँ फूस वाला घर में छी अते दिक्कम सिक्कम करै छी अहाँ एहि दुआरे जे हमर बाप दादा के अर्जल अछि बाप हाँ। दादा के बनायल अछि हँ आ हमरो हमरो अब एते उमर भऽ गेल बौआ ओहिमे जे आनन्द आबै छै आहा हा हा कतबो गर्मी भऽ नहीं जाय सुधरऽ वाला छी अहाँ हैं? नहीं सुधरऽ वाला छी रखने रहू पैसा ब्याज पर लगबैत रहू ओ पैसा जे छै लऽ कऽ जायब भोग नहि करू सुख नहि भोगू एहिमे सुख कोन भोगऽ के छै रौ? हैं? धुर, रे जखन जखन बड़ गर्मी होइ छै ने तऽ लोक हमरा घरमे हाँ। आबि कऽ जे छै ने 10 हाँ। मिनट एक घंटा बैसैया थूक फेकऽ अबैया हैं? थूक फेकऽ अबैया आ अहाँके घर पक्का पर। के घरमे रहब गर्मी आयल हँ कनिको- ओम्हर से गरम लागत ओम्हर से गरम लागत ओम्हर से ओ चीज नहि छै हाँ नहि छै हाँ। ने जाउ तऽ ठीक ये आ हमर घर छै हम बनाबी नहि बनाबी गौआँके किया करेज फटै छै करेज नहि फटै छै एकटा सुझाव दै छी सुझाव बुझलियै? दै छी अपने हमरा। सुख भोगब हँ, अपने कनिया नहि, रहब हमरा नहि सुख भोगके बाउ नहि सुख अहीं सब सुख भोग हाँ, पक्का के घर में ठीक। टाइल्स लगा लिअ, फ्रिज लगा लिअ, कूलर लगा लिअ, जे रहू, लगबऽ के लगाउ। रहू। हँ। हवा तवा आयल ने तऽ उधियाइते चलि जायब। ए ए उधियाइते तखन चलि बाबा जायब। दादा के मिलै छै ने घंटी काका तऽ कहै छियै रुपैआ खर्च किया ने कर बनेथिन? रुपैआ सुनऽ, रहतै सुनऽ। तऽ बादोमे काज देतै। काका रुपैआ खर्च। हँ की? कतऽ जाइ छथिन बड़बड़ाइत? गोर लगै छियै। कतऽ जायब? कनि जाइ छी खेत पथारके देखबै। हँ। हँ, आ फेर उम्हर कनि देर रहब आ चलि आयब घरमे। सुनौथ। हँ। घर नहि बनेथिन? बाप रे आँय? बाप। से कहत पहिले पाइ जे रखने छथिन से पाइ राखि कऽ कि सुइतक सुइत जोड़ जोड़ कऽ जे लोक सब लै छथिन आ एतेक पाइ छनि, जकरा नहि रहै छै से तै बथे जाइ छै। हिनका जे पाइ बड छनि पाइ छै हमरा। तऽ पाइ नहि बड छै? पाइ छै। ई कंजूस नंबर आँय? वन छथिन। कंजूस माछी नंबर वन अथी से छी। जे निकाले है से आँय? छथिन, घी निकाले छथि, बुझलखिन? पक्का के घर बनबियै। तऽ नहि पक्का के घर लाबऽ नहि ने दस बनेथिन। 10 लाख रुपैआ लाबऽ ने। हिनका अपने आँय? सन 10 लाख नहि रहितनि आँय? ने तऽ करतियनि मदद गाँव घर में रहि कऽ, लेकिन हिनका पास खुद अपने छनि 50 लाख नहि रुपैआ नहि, हमरा छनि, हुनका एकटा केकरा चीज से नहि भेट समझ में सकैत अबैया। रहतै? हँ। आँय? ओ बिकौआ छौड़ा भेटल, ओ से हमरा कहै आ कि पक्का के घर किया नहि बनबै छ, पक्का के घर किया नहि बनबै छ, टुटलाहा मरैया मे रहै छ। है, ओ सब की जाने गेलै बाप दादा के निशानी निशानी होइ छै। आइ काल्हि के तऽ देखै छी कि माय बाप मरि जाइ छै तकर फोटोओ घर मे से हटा दै छै। हम ओहन विचारधारा के लोक नहि छी। देखथुन। हँ। काका, बुझलखिन? ई जे कहै छथिन बाप दादा लोक के खोपड़ी बान्हि कऽ जाइ छै, बाप दादा लोक के खाय के उपाय नहि रहै छै, बेटा पोता होइ छै तऽ अफसर इंजीनियर बनि जाइ छै, तकर मतलब उएह पर थाप धयल रहै छै लोक के। आँय? हँ, तऽ कहै छै ने जे से कहत तऽ पहिले। झोपड़ी मे रहि कऽ आँय? अफसर बनलै। अफसर बनलै तऽ झोपड़ी मे रहि कऽ अफसर बनलै तऽ हिनका कोनो उपाय नहि छनि से पहिले कहत ने। ई घर बना लेथिन तऽ नीक रहतनि ने। पानि हेतै, बुनी हेतै, कतऽ जेतै? तोरा आ घर सुतल मे जाइ रहथिन, छियह? आँय? पानि बुनी होइ छै तऽ तोरा घर मे नहि ने जाइ छियह? फेर देखथुन। आँय? मुंह सम्हार कऽ बाजल करथुन। हमरा घर मे किया मुँह जेथिन सम्हारि से कहत पहिले। तू हिनका सब उपाय हमरा नहि छनि। हमरा जनानी आँय? के तू सब कान भरि हम भरि गेल कऽ छलियनि घरे, बुझलखिन? हमरा भऽ गेलै। कहलथि हँ, हम तैं कहलियनि हँ। अते दिन लऽ कऽ ओकरा अते ओही दिन घर मे लऽ बियाह कऽ के वएह एलै। घरमे बियाह अते साल कऽ भऽ कऽ गेलै, ओही घर ओकरा नीक लागे। आब एकटा गेल, दूटा गेल है, घर किया नहि बनबै छी घर? तऽ ओहि मौगी के मोन नहि बढ़तै? अरे, सबके हैं? सेहनता लागै छै। सबके मन कथी सेहनता बढ़तै? लागै छै। सबके होइ छै कि नहि जे हम अपन घर बनाबी। लोक के तिलौरी जनौरी तनौरी होइ छै, से सब लोक करै छै। लोक धान गहूम सुखाबै छै, अच्छा सुतै पड़ै आ छै लोक, जकरा नहि धान छै सुख हे, पड़ै छै। जकरा नहि छै पक्का के घर से जकरा नहि छै तिलौरी आ दनौरी थोड़े करै जकरा नहि छै उपाय से दोसर के छत पर जाके कऽ लै दोसर छै। के छत पर। बुझलखिन? आइ काल्हि लोक माटि में अंगना में नहि जाइ है करै हे, लए तऽ तोरा कोनो छत चीज। पर गेला हमर बुझलखिन? कनिया के सुखबै हमरा लए। छत पर जेतै तऽ हे? किया ने सुखाबऽ देबै, लेकिन हिनका उपाय नहि छनि। हम से कहत ने पहिले। हम बाप दादा के निशानी के हम बाप अपना दादा जीते निशानी जी के। ओकरा नहि, हँ, ओकरा नीक जकाँ बना लेबै। आ पक्का घर के कोनो वैल्यू छै? नहि भाई, हे? नहि छै। गर्मी में जाले सुनत। पंखा नहीं लगायब। मर हे? जायत कि नहि तऽ सारा पर लादि कऽ ओ पाइ लऽ जइहैत, बुझलखिन? हे, आ वएह हे। सारा में काम देतन। पाइ के चिंता नहि छै। पाइ के हँ। चिंता नहि छै। पाइ के चिंता नहि छै, अपन सोच के चिंता छै। बाप दादा के जे बनायल हवेली छै हँ। तकरा नहि तऽ तोड़ऽ कोन के छै। हवेली छै? हे? पोखरिया पाटन पीटल छै से ओ टूटि आ रहल जे छै मजा हवेली। ओहि घर में छै से आँय? पक्का में छै? पक्का में हे? छै मजा, घर में छै? केना लाइन कनि कनि काल के लेल कटि जाइ छै तऽ पंखा लऽ कऽ दोसर के दूरा पर बैस कऽ होकैत रहै छै। जा तऽ कनि देर कटि जाइ छै, लोक के गर्मी लागै छै, आ लोक कहि कऽ देलियै, लेबै, बुझलखिन? हमरा कनिया के कान तान नहि भरल कर। कान किया ने भरबै? कहलियै हन जे कहथिन जेना तेना घर में ए। बनाके कऽ दियत, घर में खाना बना के तहिया दे वएह दियत रहतै कि बौआ के। हम ही रहबै के घर में? ए? हाँ। इएह रहथिन कि हम ही रहबै? पक्का देख बना दियौ। नहि बना देथिन हैं? ना तऽ घर आइ पक्का बना दियौ, काल्हि कहतै ई लगा दियौ, काल्हि ओ लगा दियौ। ई लगा हाँ। दियौ। नहि, ओ नहि, पाइ राखू तहिया पाइ का राखू बाप दादा के प्रताप लऽ कऽ चलै छै। बिस्कुट के डिब्बा ऊपरे ले लेबै भतीजा ला। की कहै छै? हँ, लेलियै, निकलि जाइ छियै घर दुआर। ई पता नहि कोन जनानी यऽ, सौंसे गाम। कतऽ जाइ छियै? नहीं रह। अचानक नहि मायके किछु भऽ गेल? केकरो किछु नहि भेलैए। तऽ अचानक नहिरा? हमरा मन भऽ गेल जायके तऽ जायब। जँ एतऽ हमर कहने नहि कोनो मानतै, जे हम चाहबै से होइए नहि सकै छै, तऽ की करतै? बुझि गेलियै। कथी नहि अहाँके बात मानै छी आँय? आब अहाँ पक्का के घर अहाँके कहै छी बनाबऽ ला, एहन तऽ नहि छी कि अहाँ गरीब छी। तो लऽ दऽ कऽ जबरदस्ती पक्का कहै छी। के मकान, पक्का के मकान, जम्हरे जाइ छी सब एकेटा बात, कक्का पक्का के मकान किया ने। आ ककरो से रुपैआ मंगै छियै तऽ कोइ सार एक रुपैआ दै लए तैयार नहि। अहाँके नहि रहै तऽ दैत लोग। हे बाप दादा के जँ अड़ल अहाँके- जमीन के बेचू। हँ तऽ की भऽ गेलै? सरकार हड़प लै छै रोड के, ओहिमे लऽ जाइ छै, पाइ कौड़ी नहि दै छै तऽ की कऽ लै छै लोग? पब्लिक की कऽ लै छै सरकारके? हँ, जायवला धन तऽ ओहुना बहि जाइ छै। हैया एहिमे की कमी छै? आँय? ओते हम नहि खाय ला बुझै छी। देखू, भेटतै। पक्का के घर बनायब तऽ ठीक छै, ने तऽ हम जाइ छी। जहिया अहाँ पक्का वाला घर बना लेब तहिये हम नहिरा से आयब। आब ओते प्रवचन नहि दिअ। यानी सौंसे गाम में लोग के ढिंढोरा पीट देलिए, हम ककरो अंगना बेइज्जती जाइ करा छी? देलहुँ हमरा। हम नहि जाइ छी ककरो हैं? हरिया में ताकल ककरो अंगना घर। हे हम लोगे मरि अबै जायब छै। ने तऽ सबटा सम्पत्ति अहींके हैत, नीक जकाँ पक्का के घर बना लेब। है कनी दिन रुकू ने। हमरा नहि चाही फूस वाला घर, हमरा नहि चाही खर पताई वाला। हमरो शख है, श्रद्धा है ना, हमहूँ दुनिया के लोग के देखै छी कि नहि? यानी हम पक्का के घर नहि बना देब तऽ एहि घरमे अहाँ नहि रहबै? ना, हम नहिरे में रहब। नैहरे मे रहबै? हाँ, जब बना लेबै तऽ चलि अबै। यानी बाप दादा के गर्दन पर चक्कू चला दिए। ए, ई सब सएह ने? कहावत होइ छै। बाप दादा, बापो दादा के पुरखा ना बनैले रहल होतै जे तोड़ के ई बनैने होतै। आइये अही घर में हमर जन्म भेल है, एतेटा से लऽ कऽ एतेटा एही घर में हम भेलहुँ। सारा सुख हम एहि घर में, एहि घर के कहै छी तोड़ि दै लए। हैं? ए, ओते हम ना प्रवचन। अरे सुनू ने, सुनू ने। है कथी सुनू? तामस उठा ले छी। अच्छा चलू, आब बुझि गेलियै आके मौगी के आगाँ जे छै ने मरद जे छै अहिना लाचार भऽ जाइ छै। लाचार के में कोन बुझलियै बात ने? छै? आइ काल्हि के मौगी सबके कहल यदि नहि मानब ने तऽ घर तहस नहस भऽ जायत। अहाँ पक्का के मकान चाहै छी ने? हाँ। आँय? हाँ। राखू बैग, राखू। एना वही के केना बात राखि रह। दियौ? अरे तऽ एखने सीमेंट आबि जेतै। आँय, एखने बालू पहिने आबि जेतै। सकारबै तऽ की एहिना? कहि तऽ देलहुँ। आँय? काल से हाथ लगाबै। आब करबै कथी? अपन हारल आ बहू के मारल लोक ककरो कहै छै? अरे ओते प्रवचन आँय? नहि दियौ। काल से हाथ लगा रहल छी तऽ बज बाजू। चलू, लगा रहल छी। अहाँ जितलो, हम ठीक छै। हारलहुँ। पैर हाथ धो ली, रोटी आ मूंग के चटनी कऽ लै छी खाय।